खून बहा देतियो। हमरा से पंगा लिया बे नहीं नंगा कर देलू तब तू कहिए। निकने लगे हे ई ढकना आइ केनहर चलि गेलै ढक फेरी करै लए आइ भेटबो नहि कयल ग या एकर बहिन आबै गे बौआ गे। हाँ कथी भेलौ? अरे तोर भैया ढकना कतऽ? क्या ना गेली रौ, ढकना हमरे कह के जाय है से हमरा से पूछे छे। गे बौआ नाम कथी तोर? रे हमर नामो नहीं था हाउ, गांव में नहीं रहे छिए, नाम चले हमर नाम। ए नाम कथी हो? अरे रे केला करने छी गे? भुटकी नाम है। नहीं नहीं तोरा बाजा के तरीका नहीं हुई करती है क्या वो हम? रे ओते रिश्ता हमने जाची फरियाब बुझलही कि नहीं? गे मर्दावा गे तू ढकना के बहिन छी कि ओकर भाई? रे रे छोरा मुंह संभाल के बाज, आ तोरा से कोन मतलब से? हम ही मुंह संभाल के बाजू। ए गे बेटी जाति के यह लक्षण होई है। रे रे सार तू हमरा मारी छिकला रे, मारी छिकला। अरे बा दिमाग ने दिमाग ने हैं? तोरा बहिन से बियाह करबो, तोरा मतार से बियाह करबो, तोरा पूरा खानदान से बियाह करबो। नियम से अनुरा देलू तब तू कही। गे गे माथा समय को नहीं गेल रांची ल जे के रांची जे रे रे सार आ बुटिया ने देलियो फेर तू कही। तू हमरा बुटिया भी है। हां त केकरा कि मैं गई हैं? हमरा बुटिया भी, हमरा बुटिया भी। रे सार एकटा जोरे त लड़ कहबे करिए बुझाए तोरो जोरे आइ लड़ पर। हमरा जोरे लड़बाही गए हैं? हां त तोरा जो ले सर आ फरिया देखै छ तोरो कते हिम्मत भ गेल हो। तू हमरा जोरे फरिया भी। तोरा जोरे ए ए दिमाग नहीं है, दिमाग नहीं है, हैं? दिमाग नहीं है। हमरा कथि के दिमाग रे? तू हमरा मार दिया, मार दिया, हैं? मार दिया, मार दिया। मर्दावा वाला छिछा रखने है के। देखी हम चाची बाबूजी के कह लगे सा तोरा बहिन से ने बियाह कैलू तब तू कही। चले मर्दानमी। ई सब मर्दानमी है। हम एकरा तो आवाजे नहीं सुनने चलिए आज तक। अरे बह ई तो सीधे मर्दावा के छान छिप धऽ लेने है के। ढकना के कहऽ पड़तै रो बा, एकरा तो लेडीज हॉस्टल में राखऽ पड़तै। जाइ छै कामो सब ओहिने पड़ल होतै, कोइ केनैयो न होत। आइ दीदी कतऽ जाइ छियै? घरे जाइ छै कनिया। ए कहली ग ननद देर के बियाह कहिया करबै? बियाह लड़का छौ भाद में से? छै एगो तै दुआरे पुछली ग। कनिया ननद के तऽ बियाह करबै, लेकिन एके गो ननद के हमरा बियाह करऽ पड़तै। आइ दीदी अहाँके बुझाइ दूटा कि तीनटा ननद यऽ? हाँ दुई गो है। ए तऽ दुई गो ननद है तऽ एगो ननद है आ एगो तऽ देवर है हमर। हाँ दीदी केहन बात बजै छियै? ठीके बात कहै छै कनिया, पूरे चाल ढाल पूरे ओकरा लड़के वाला है बुझला कि नहीं? तै खातिर कहै छियै ओकरा खातिर लड़की खोजऽ पड़तै। ए, से वाला बात? हाँ कहूँ लड़की जो होते ना अखनी तो नहीं है, 2-3 साल के बाद ओना बियाह के नाम ओकरा कहबो करै छियै ने तऽ सीधे हमरा लग एना करि कऽ दौड़ै छै बुझला कि नहीं? ओ तऽ कहै छै हम करबे ने करबै कहियो बियाह बुझलह। ओना लड़का निमन रहतै ने एहि बेर नहि होतै तऽ अगला बेर ललिता के बियाह करे लेबै। ए, दीदी आब छोटी के कहूँ नहि करऽ पड़त? कैले करऽ पड़तै? नहि करबै ओकर बियाह हम। ओहो जवान है तऽ ओकर चाल ढाल बदलि जेतै की? ओहने थोड़ी रहत सब दिन। आब चाल ढाल बदलतै मर्दवा के कि कथी बदलतै क्या ने गेलियै? हमरा हमरा पूरे एकदम कथी की से फाट ले ओ तोरा से फाट। अकेले छै तू अकेले, हम जिंदगी भर एतै रहबो से कहैत रहैया। ओ धियान पुतर हेतै दुआरे बजैया। ठीके है कनिया, ओना लड़का कहला ने है तऽ लड़का कहला तऽ हमरा फोटो तोटो देखैहो ने, बात विचार करिहो ने, नहि होतै तऽ की कहै छै देखा सुनी ने करवा दैतियै। तऽ हम अखनी खेत जाइ छी, आब हम भिनसर में तब देखा देब अहाँके। होते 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 कनिया तऽ ले जा, जाइ छी हमरो बड लेट भऽ गेलै। कुट्टी काटि लेलियै, ऐसे भैंसी के खिया दिएला, काले भौजी जैते कि काले दूधो दूध के हिया। सार दीपक बेटी से बियाह करबै, अभी बच्चा छलै तो छोड़ देलियै आ सियान होबै तऽ उठा उठा पटकबै सार के। गे मर्दाबा ए दीपक भैया मारलक भैया के। आय दे छोड़ गे तू बेसी नमहरी नहीं कर न तो वही कुट्टी में घुसा रह लगबू। ए मर्दाबा हमरो मारबी, एक के मारबी तर पट्टा फोड़ देबे रे छौरा के हम अभी से। तू हमरा जरे मुंह लगबै छी कै? हई हमरा जरे एको रति तोरा डर भर हो कि नहीं? आइ गे मर्दाबा का तू हमर भैया से से डरे आइ? ए नहीं डरे भी, नहीं मार डरे गई। इसे अब अब हम मर्दा बाप तोरा से हम नहीं सकबो, गोर लगै छियो, जा भीतरी, बुझलो? तो चुपे चाप तुम काम कर ना। त हम काम कर छी, तोरा कथी है? फेरो तू एक बेसी नंबर मुँहे के। मुँहे नहीं बाज। मर्दान में कोई का मारू तो ऐसे तुम्हारे मर्दा के मुँहे लागल भी। कि तू आई भाई भाई, इस आओ आओ। अही कुत्ते में नहीं घुसा लगली। दिमाग नहीं, दिमाग दिमाग नहीं आ गया। देख मौगी, तू बीच में नहीं आ न तो तोरा ही में देबो खिंच काट क। चुप बुआ, चुप। बुधाय मर्दवा पिताल है। आई मर्दवा के ते गर्मी आ के देना है, कथी भेलै या? इलाज कर से नहीं ठीक भेलो, फेर इलाज करऽ लगबो हम। हे हे देवर बाबू, हे हमर देवर बाबू, ये न सुनू कथी कहै छी। कथी भेल अहाँके? कथी भेल? आँय? नहीं कथू, अबै छली तऽ उ दीपका मारल कैया। दीपका मार लगिया? एकरा मार- माय गे, उ मगियावा केना मार देलकै मर्दनमी के? ओकरा दिमागे नहीं है। ओकरा दिमाग है, ओकरा तू कुछ कहबी कि नहीं कहबी? हाँ, ओकरा कहबे कि अहाँ केना केना मार दै छी, एना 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 ओकरा पेटे पर मार दे। देखी मौगी, तोरा भूते नहीं हो तो मार, चल तू पकड़ है आ उ बड़का है, हम ओइ पर चढ़ के तब मारबी। ए कोई पछाड़ के कत छलिया से? उ ओइ लगुन पुल्ला लगुन छले बैठल। ए उ बामा वाला पुल्ला ला? हाँ। या भौजी, अहाँके दिमाग नहीं है? उ दीपक भैया जे लड़ाई करला मर्दन में क्या भसाबै छियै? हाँ, ये बौआ काल्हि चलब, काल्हि चलू। आइ काल्हि जेबी तू? काल्हि जेबै तऽ फाइटे फाइट मारबै। तो अभी चल ना तू, हमरा अभी मार लगा, तू काल्हि जेबे? तऽ काल्हि फरिया लेबै ने, आइ छोड़ि दियौ ने। काल्हि नहीं जेबे, जेबे कि नहीं जेबे? ना तो तोरा ही ठिना घिसी आइबो। ये भौजी, ये जाओ फरियाओ, हम मर्दन में जरा नहीं सके वाला छियै, हमरा जे काम से काम कर दे। अहूँ के ओकरा जब मुँह लगा लै छियै, नहि बुझै छियै, ओहे ने है थोड़ थाड़ के कर देलक तऽ निमन भेल ने। गई मौगी, लेट भरल है, जेबी कि नहीं जेबी? की करिए बौआ, जाय पड़तै। ये ने सुनू, अहाँ घरे रहू, हम जाइ छियै। भने दीपका थोड़तै ने, आरो तऽ मन ठंडा हो जाओ। बढ़िया से थुरा के। चलू देवर बाबू, चल। हाँ तो चल ना। आय आय मुँह भर गुस्सा बना देबै दीपका के। हाँ चल। हे भगवान, केहन छै हमर बाप मतार से मर्दन के जन्मा लेलकै। हम जे जानते नहीं हन होतियै तकरा छोटे में हम गर्दन दबा के मार देती। मर्दन में हमरा थूर देल, बढ़िया से कुत्ती पूरा चीर देलकै। एकरा कोनो काम नहीं करबे तब आरी भसल जाए की। हमरा याद के जे रहते नहीं भौजी तो वही सार के वही ले लहास गिरा देती। बाप रे बाप, हमरा दीदी तऽ पिता ले कतऽ कथी कहू कनिया, हमर देवर के दीपका बुआ मारि देलकै या। जाइ छी आब ओकरे से झगड़ा कर। ए दीदी, उना नहीं था कि देवर है? गई मौगी, हम दियोर छी आ तू गेला कि नहीं गेले? हाँ, गेलियै कि नहि गेलियै, भगलियै कि नहि? पितला रहा अखिन, हमरा बेसी तू पूछ पाछ नहीं कर। आइए दीदी, एकरा चलते जे जब ओतऽ दीपका बाजे झगड़ा करेला। हाँ। आ जैते तो कथी होतो कि मौगी? तो काला चीर देलको। हमरा लगू नहीं तो बाजा लगी, गेला कि नहीं? मर्दनिया की। जानो कनिया, जानो। नहीं कोनो छा तारा, अब की गाँव अंडो घूमे ला। कतऽ छलै जाइ छी। देवर? तो कर मौगी, हाँ नहीं सार के नकबासा चेंज कर ले तब तू कहिए। हम पकड़ै छी। ए कथी अहूँ छी पागले एकरा लागल? पकड़ै छी बुआ, मारि लू। मारिए। हम दोनों हाथ पकड़ो ना। हाँ, पकड़लियै। भौजी, सेंटर में मिलाओ ना, सेंटर में पेट फोड़ दे छे। ए ए ए ए, दिमाग रे है क्या? ए ए ए मर्दवा है, ए मर्दवा है। है ए मारियौ ने। देखी सार फेर मारे हमरा। तू हमरा मारबही? ले बुआ, लिअ ने बुआ, मारू ना। ए आ देखियो सब तारी वाली बात ठीक नहीं होत। हम बुआ मार। ए ए देखियो सब तारी वाली हे, दोनों माने हो जाए काम ठीक है। ले मारू, मारू बुआ, मारू बुआ। दिमाग रे, दिमाग नहीं है, दिमाग नहीं है हैं? देखी सार फेर गेली लखा एकरा, नहीं तो हम खून कर देब हम। हाथ पकड़ दिया। हे बुआ, हे कम में मार दियो, नहीं तो हमरा घर में खून कर देते। पकड़ दियो। देखी हे। ई भाई ओते मारे लेलके, आप कहै छी कमे मारा दियो। लिअ बुआ, मारू, मारू, मारू। खुशी भेली ना? हाँ ये बुआ, ये दुख नहीं मानू, कथी करू? ओ, है मजबूरी छलै। भाई, पिट्ठी आ पेट तोड़वा देलिया तब कहै छी दुख नहीं मानू है। दिमाग नाम के चीज नहीं है। आखिर हम ओकरा मारा दै छियै, अहाँ पकड़ै छी झूठे के। उहे तऽ अहाँ नहि मार देलियै तखनी तऽ की कहै छै, ओहन दशा केलक हमरा सबके घरमे। उ जे ललिता के बड मारि मारना है। ए तऽ एकरा जे ई एकरा कैला छियै ते बहसा के रखने आय? बहसा के नहि, ओकर चाइले छै छा व्यवहारे मर्दन में सनक छै, तऽ कथी करियै? मर्दन में सन के है के तऽ ओहन के सैतल नहीं है, ढकना कतऽ रहे अखनी? ये बौआ, उ तऽ काम काज करऽ चलि जा है, उ कथी ओकरा समझते बुझते नहि आयल छखनी घरे। ए तऽ अपना बचत दुआरे हमरा ओहि मर्दनमी से मारि खियौली है। हे, अहाँ तऽ हटा खटा के ओते पचा लियौ। हटा खटा है, पेट में मारि देलक। बुआ, पेट में मारि देलक तऽ पेट तऽ अहाँके कनि बड़के हाथ नहि बड़का है तऽ हमरा अपना घर से खा पी के कि अहीं के ननद के लागी मर्दनमी के लागी रखने छी, पेट बढ़ा के से पेट बढ़ल रहते या मार कहि के। बौआ, ये तऽ हम कथी करू आइ? हमरा बुझे नहि सुधरे वाला छै। ए, नहि सुधरैया नहि तऽ ओकरा ओना नहि करू। हाँ। ओ ओना नहि सुधरत, कतौ ओकरा पठाओ जैसे ओकरा स्त्रीन गुण सिखौतै, जाहिमे ओकरा स्त्री के लक्षण करण औतै, महिला वाला लक्षण एतै, बुझलियै? ओ एते आदमीके तऽ हॉस्टल पठबै पढ़बऽ के लागी, ओकरा मर्दनमीसँ लड़की बनाबऽ के लेल हाँ ओकरा हॉस्टल पे पठाओ। हॉस्टल में भऽ जेतै? हाँ हाँ, भऽ जेतै। रुपैआ कनि मनि खर्च करियौ, नहि तऽ एकरा जरे तऽ बियाह नहि होत केकरो। नहि करते ओ बियाह, हमरा मौगी कहैत रही है। जा, ए, ओकरा गाम पर नहि राखू, आ नहि तऽ कोनो दिन आब हमरा नजर पर चढ़ि जायत ने तऽ हम थुरि देब बढ़िया जी का। होतै बौआ, देखियौ, पठबै छी, आब जेतै सब कि नहि। पागल सब है ई सब। ए, हमरा केना पकड़ि कऽ मारि खा देलक? हम जनी समझि कऽ छोड़ने छियै, धिया पुता समझि कऽ छोड़ि देलियै, नहि तऽ दुनू ननद भौजाइके एहि लए कूहि दैती हम बढ़िया जी का। ढकना भेटतै तऽ ओकरा हम कहबै।